ये गोदना गोदेबै, ये गोदवा लिअ, गोदवा लिअ। ये साई के नाम लिखेबै, भतार के नाम लिखेबै, माय के नाम लिखेबै, ये प्यार बरहसिया के नाम लिखेबै। त ये ये गोदना वाली छियै। ये हां, ये गोदना वाली छियै। गोदना गोदवा ने लिअ, ये बड़ा नीक लगत यहाँ के। ये हमरा कहिया से शौक लागल कि हम गोदना गोदा गोदना गोदा, लेकिन गोदना वाली एबे ने करै छलै, केला नै आबै छलै। ये बाले बच्चा में व्यस्त भ जाइ छै। ओइ आइ ओइ गांव, त काल्हि ओइ गांव, परसू ओइ गांव, चारम दिन ओइ गांव, वएह में सब में चल जाइ छै। हमरा गोदना गोदावे के हाथ पर में। हाथ में गोदेबै। हां, लेकिन एक बात, हम एगो कनी सहेली के बजा ले छी। किया? ठीक है, बोला। ओ गोदबेते। हां, आ हे बोलो। सुनी जाए। अरे भौजी, ए भरा ना, ये गोदना नै गोदेबै। ये भौजी, हम गोदैनी छी, अहाँ गोदालू ना, अहाँ नै छी गोदैने। ये यहाँ के देह या एते गोर भुबाक गोदना त बक बक खुलत। हे कन्या, बक बक खुलत। खुलतै ना? हां, बड़ा सुंदर लागत। चलू ना, ये ने बैठै छी। बैठ के गोद। ये my, ये my. ये दैया के हे, हमरा बहुत दिन से शौक लागल छै, हम गोदना। हमरो मन होइ छल बहुत दिन से एहि गांव में कनका जैती, कनका गोदना गोदै ले, बहुत दिन से शौक लागल। कनका बढ़िया से बैठू कन्या। भैया के नाम लिख दियौ एकरा। आ हे उनके नाम लिखेबै। साई के जे नाम लिखेबै त प्रेम बढ़त। ऊपर में जे जेबै त कथी लोग के जाय है, एकटा गोदना के निशानी रहै है। माय गे, अहाँ भरि मुँह गोदने छी यार। पूरे मुँह ओइ सिया ले, हमर सिया जे मानत, गई my गई my rasgulla खिला के पलंगड़ी पर सुता देतियै। बड़ा मानै छै हमर सिया, बड़ा मानै छै। हां, एगो हमरो अइला गोद देब, अइला। ओहो लन गोद देब, आ छाती में जे गोद देबै। नै गो दुखियात हड्डी पो। गे कैला दुखियात? सिया से प्यार करै छी त नै दुखैया, गोदना गोदेबै त प्यार अथी भ जायत। के बा केन केन बात मजाक करै छै ना भौजी। ये गोदा लिए नै दाया हूं। जहां और से मजाक नै करबै त हम केकरा से करबै, बतैयो त कन्या कनका। हां, लिख दियो, हमरा सैया जी के नाम लिख दिया। साई के? हां, लिख दिया। आ ये त सब त सैये के नाम लिखबै, के भतार के ये के नाम लिखबै है? ना, एकरा भैया के नाम लिख देबै हाथ पर। नै, के भैया के लिख दो भौजी। हां, हमर भैया के नाम एकरा हाथ पर लिख दिया। सुनू ना, दुनू जे झगड़ा करै छै से कुमार में कतौ और छलियै प्यार केने से? हां, ई केने छले हमरा भैया से। के बात कहै छै भौजी? हमरा भाई से छलियै अखने। अहाँ भाई से त बियाह केली हो। बियाह केलियै त फुरोसो नै करई ना, तो ओकरो से कऽ ले। छोड़ू ना, कुमार में जे केली से केली, अब सिया भगाल त ई सब नै करब। नै करबै। हे, एकरा के नाम करे नीक जी का लिख दे, चूना लाल नाम छै। चूना लाल। हां, सिया के नाम कहू त जे ओइ दिना पेठिया गेल रहियै तरकारी किनै ले, त यहाँ के सिया रहै मिलल हमार घर वाला। उ बौना जे कोन बेटा के सीरियल। हां, बनठा। बौना कहै त हमरा नै, हमरा नै नीक लगा कोई बौना कहि दे है। बाप रे बाप, त कैला ने घुसिया के रखने रहै छै हर हमेशा। खिलौना बैठिया लिख दे, नीक जी का लिख देब। किया गई में यहाँ के हाथ में तब एक पर एक निशान ये। लिखू ना यहाँ। आ ये अहाँ के दूध नहीं होइया? दूध गोदना नहीं देबै तब ना उ सुइया पकड़तै। से गाय हमरा के धिया पुता नहीं है, बात केहन बात करै छी? केहन बात करै छी? लाज हमरा कथी के होत? के थोड़बे लाज रहतै। गाय के दूध आइन दो। है आदमी के दूध दे त गोदना शुभ होय है, गाय के दूध पर गोदना शुभ नहीं। आदमी के जे कनका दूध जे ध देबै त गोदना गत गत बैठै है। अपने दियो न त अपना लक घुमे के चाहे ना गोदना। हां, ये हमरा त 2.75 गो धिया पुता ये। रुकू, हमरा अपने दूध गरे। हां, ई कोन बात भेलै 2.75 गो धिया पुता? दू गो है बड़का बड़का आ एगो है आधा, त ओकरा नै कहलकै। अच्छा रुक जाओ, कनका अपने से दूध गार दी हमरा अपने छाती में से। के दैया के दैया के कते निर्लज है के गए। हां, धिया पुता पिए न ते दुआरे एकरा है होय के हैबिट बनल है। ये हैबिट कथी के बनतै? ये जखन पीबै छियै बाल बच्चा के तखन लाज नै होइया, नटिनिया दूध मांग ले त लाज होइया। नै ध्यान आया खैन, नै ध्यान त लाज नै होतै। जहिया होतै तहिया ना सुततै। खाली सैयल सुतै के हॉल जनै छियै। खेलाड़ छी एक नंबर। लाउ हाथ निकालू त लिया, लिख दियो नीक जका लिख। हां, गीत गाउन लिया, गीत गाउन बड़ नीक गीत गाबैत रहे नटिनिया सब। हां, गोबै छी यहाँ, सबर करू ना, सबर सबर करै छलिया। उतर ही राज से ये लइए का नटिनी रे जान, रे जान ये लइए का नटिनी रे जान, रे जान बैसी गेली कदम बिरिछिया रे जान। आ ये यहाँ रे त कैला कचर मचर करै छी बेंग जका, ये ढौसा बेंग जका से आलम सुतै छै तखन दुखाइ नै ये, अभी दुखाइ गोदना गोदै छी त। बात बोलै छी भाई। अभी त लबरी हम रे जान घर सब हरेलै सुन्दर पुतहु रे जान, रे जान घर सरे बहरेलै सुन्दर पुतहु रे जान। स्थिर से रहबै तब न गोदना नीक से बैठत, आ ओना छड़ मिलेबै बेंग जकाँ त होत। सबर करू सबर करू धीरे धीरे गोदै छी कनिया। हाँ रे जान परी गेली नटीना के नजरियो रे। यही बढ़िया से यहाँ गोदा नहीं जाब कह दै छी अस्थिर रहू ने यै एना कहले छिर पिटाइ छी यहाँ दुखाइ के त दुखाइ है त कथि भ गेलै दुखात नहीं तब ना दुखात तब ना यहाँ के दुल्हा जेबै त एना के लड़ जेबै तब ना प्यार करत सोच में सोच लले लड़े त हम नटिनिया छी त हम की नहीं बुझै छी यहाँ और नहीं बुझै छी। नहीं भेलै नहीं भेल एगो हेतै त अपने चिहाव चिहाव करियै बच्चा को छी हेतै गोदना कहियो न नहीं गोदेलै मतलब गोदना नहीं गोदेलै है ओना केला करै छी उ आ हा उ हा हा केला करै छी बड़ दुखाय बड़ सबर करू दुखाय है त सिया के नामो लिखेतै या दुखेबो करै यै रे जान लगी गेली नटीना के नजरियो रे जान रे जान। ई हमरा गोद नहीं देत कहै हम अभी पछाड़ के हम गोद देब अभी पछाड़ के हम गोद देली त हमरे नाम नटिनिया नहीं आई। रुकू ना भेले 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 करै छी माल जाल बिया है की से कहै छी भेले भेलै कि गोदना गोदै छी आई गोदल नहीं भेल। हां त रुकू ना त सौतीन कहा के छिरपिटाइ छै गीत कहै छौ त छिरपिटाइ छै भ गेलो। देखिया नाम लिख देलियो सिया के देखी कते नीक यहाँ पर सिया देखतो त बाप रे ओते प्रेम करतो से नहीं पूछ उड़े के धरती में त धरतियो छोड़ के आकाशे में उड़तो सिया तो। आ ला दान दान दै छै ना लाग आ खुशी से निकाले जेना ते ओते सुंदर फूल सिया के नाम लिख देलियो तेनाहिते पैसा निकालिए से कह दै छियो हम तब झाड़बो तोहर गोदना ये ना जब तक पैसा धान चाउर नहीं देबी तब तक नहीं झाड़बो तोहर गोदना। हाँ अच्छा ठीक छै। हाँ जल्दी लाग पैसा है उठना त कथी बैठल छै गे आ अकेला ना पैछिया बजै छी ग अहे ओ त कस के बंग मारना बेटी बजले त हम अभी त हड्डी के नसाई तोड़ देबो छिटका देबो हम। हां लबर लबर बजै छी ग से गोदा के दे गोदना त गोदा लेली लेकिन हमरा पास पैसा कहाँ छै कोना के देबै। सुसुंदाई कनी सुनो ना। हां भौजी अहाँ के पास पैसा नहीं है? नहीं हमारा पास पैसा है। कथी भेल गसे कनी पैसा दे के। अच्छा कते पैसा भेल अहाँ के? ग तू दुनु कथी चोच में चोच लगा के गुदुर गुदुर बजै छै गे पैसा लागो ना जल्दी जाब हम दोसरो के गांव में हमरा गोदरा गोदी के है बजै छै ओनहर दुनु विचारै छै कथी विचार छै मार कते पैसा पैसा कते भेल पैसा? पैसा भेलौ 551 गे 551 आया ओते महंग गोदी छियै 50 रुपया लगा गोदना गोदे अहाँ कहै छी 551 कथी छै? छिहत्तरी मौगी कहाँ के 551 में कहू 200 150 में कहू गोदना के हम मार्केट में जाइ छी चाय पिए छी त हमरो 400 500 खर्चा भ जाय 150 200 के जमाना है गेल बस तट की गदैया के 400 500 के चाय पी जाय है। तब लोग 10 5 रुपया के चाय पी है हे 10 5 रुपया के नाम नहीं लिये कह दै छियो एना पूरा जाय सुइया हम गरा देबो चौथी हमरा के तब गरा देबी। हां के मां के गरा दो पूरा सुइया कथी के 200 रुपया दे देते नहीं होत कथी 200 रुपया 200 रुपया भाग से मारबै कि यार कि नेरे गुड़का देबो चौथी 200 रुपया गाय गए 551 से 1 रुपया कम नहीं लेबो 551 से 1 रुपया कम नहीं लेबो दाइ तब 551 रुपया the दिया अहाँ के the देब हम भैया से मांग के आइया आ बोजी छी लाज नहीं लगी हबा गोदवा ने त बड़ निक लागल बा अब त पैसा दिया न मोला छुटी हबा दाइ हमरा पैसा नहीं छै देखियो गुदारी ले सोहे में बिसरि गेलियै हम बिसरि गेला त घर में सब कोना न छै धइने लके आबि कोना नहीं छै धइने नहीं ये लाओ ना हमरा भूख लागले हम जा मार्केट में निकलबियै जे सब हमरा इंतजार करत रहे अब खाना उना के टाइम में सबटा हेतै जजमान घरे एना बाजार चल जेतै त ओत से ओत तक ले लिखवा ले लिया आ पैसा दिया न पड़त। अच्छा रुकू लक आबै छी कथी लक आबै छी पैसा लक आबिया लक आबै छी कनी घर में से आ ये यहाँ के पैसा नहीं है ये घर में छै लक आबै छी लके के घूमित रह आबै छी लबै छी आबै छी लक ई बड़ा खेलाड़ी मौगी लगै अहाँ गोदना जल्दी लगे यार। अच्छा आबै छी आयो जल्दी आइ 10 घंटा एकरा और के आ गई गुदुर गुदुर कथी बतिया चली गई ओकरा ला पैसा नहीं छल हमरा ला मांगे छल हमरो नहीं छल हम पैसा नहीं छलो त केला गोदना गोदबेले नहीं गोदबै ते जल्दी लगे के तकरा कहियो ना हमें गोदबै लिया त तोरे दिया हम लोर जर में तोरे होगा कि नहीं गई लोर जर त कथी हम पैसा घुमे फिरी छी। सॉरी बहिनी ठंडी के वजह से माल कोकरियल है आ अन्न उठा रहल या देखै छ कुट्टी लागल है त भरि नहीं आ खा नहीं रहल है खोना खोना की भेलौ? अरे हेतौ त एगो खेंडा तोरा ला सिया देबो हम रुक एतै ना गुदरी चतरी सिए वाला ओकरा से सिया देबो। की करै छियै? अरबा देखै नै छी की करै छियै माल जाल खाइ नै है कन त ओकरा खिएबै नै करै तो। हां हम बात त सही छै लेकिन एगो काज छ। काज छलौ? जे कोन काज? सुनू ना की कहली की हां हां कना कना की बात हमरा ना कनी 600 रुपया दिया ना। 600 रुपया? हां हे देखियो ना अहाँ के नाम लिखेलिए गोदना गोदेलिए हन वएह के 600 रुपया नटिनिया के देबै। मार बस सजा ईंटा लगा कपार फाड़ देबू तोरा तो। गोदिया के दिया ईंटा लगा कपार लेकिन दिया ओइ के नाम त लिखेलिए कि हमर घरवाला से प्यार करता अहाँ के कपार फाड़ देबा। गेले कि नै तू ओता से केकरा पूछ के तू गोदबना गोदना गोदबी? हमरा शौक लागल छै आल। शौक लागल चलो ताई कमा की तू देखली नै पैसा कौड़ी नै हे कान। हाय ठंडी में हमरा से ने काम काज लागे या कान तो कत हो हम पैसा तोरा देबो। 600 रुपया दिया ना, दिया ना 600 रुपया। के कहां से दियो? बाबू से लके द दियो। बाबू से लके? हां बाबू हमरा देते नै, बाबू के खजाना है गे, बाबू कमाई है। अहाँ दियो जो अहाँ दियो पैसा चुपचाप 600 रुपया देबे ओकरा गायर पड़त हमरा झरने नै अखन तक बड़ 20 20 आइ हा। तू गोदेले हन त तू सोच हमरा नंग नै रुपया हो से हम कतौ से देबो बुझलक नै? आ तोरा कारण हम नै ऋणिया महाजन उठाबै ला जाओ आ तोर शौक पूरा कर। गदैया गदैया जो त से केकरो से ऐचो पैसो जे भऽ जेतै त कते नीक होइतै। ऐचा पैसा हम जाओ ले ले भाई आई कच गदना गदलिए काल कभी लिपस्टिक हमर घट गेल, परसों कभी पाउडर घट गेल, तरसों कभी सेनूर घट गेल। भाई हर हमेशा तोरा हर शौक। बुढ़बा कत है? बुढ़बा कत है? बाबू हेतै आबे बकरी नंग हेतै। बकरी ला? हां कोई बात नहीं अहाँ नै देबै ना बुढ़बा त छै हुनके से मांगे छी हम। जो ना बड़का बाप वाला ढुल्ला द देतौ जो ना। ये दीदी गई दीदी गई दाई गई दाई गोदना गोदबा लेलकै अभी तक पैसा नहीं देलकै। बे कत है ओकर घर के है ओकर सिया गई या त एकर साई ई है एकर सिया। हां रे बम पोता तोहर बहु गोदना गोदा ले कत गेलौ रे दे पैसा दे दे पैसा रे गोदना गोदबा लेलको भाई गेलौ ररही छिची कत ने कत रे पैसा दे तू। ये हम गोदेलो हन से हम देब अहाँ के पाई जे गोदलक तकरा से लिगो नहीं। ठीक है त कहियो गोदवा के भाई गेलौ तोरा दे पैसा देलकी। तू त एक नंबर के लबरी छ। आई लबरी लबर सच कोन बात है ने उनका चोरी हम तले सीधा चोरी। गोदवा बने त बड़ निक लगलिया तोरे नाम ना लिखेल के कोई सिया के नाम लिखा बोलू प्यार बढ़त प्यार खटिया पर जाइ छी पटिया पर बिछबै छी त नहीं पूछैया आ तोरे नाम लिखा के मौगी भाई गेलौ 9 2 11 है त हमर नाम लिखबै चाहे हमर बाप के नाम लिखबै अपन ओकरा से नै ले। आ मौगी कत गेलौ लबर सच की कत गेलौ का है हमर मौगी गेले हवे बाबू न गेले बाबू लम गेलौ बा। अरे बाबू लम सुतल हो जाक खने आगे तू त चली सियालम है अब सियालम से बाबू लम चल गेले गाय। हम के जानी क्यों मौगी कि बाबू जाने प्रेम करे हो तोर बहु है प्रेम नै कर है नै सुतल है कर हम बाबू जरे गेल है पैसा मांगे ले जानो ओत से मांग ले बा पैसा मांग गेल है चल त कत हो तोर बाबू चल। बाबूजी पैसा देतु ना एक बेर कहलु हम पैसा नै दी। बाबूजी देथुन है हिनका निक निक खाना बना बना के खुएबन जे जे कहथिन से हम खिएबै। हमरा नै चाही निक निक खाना हमरा रोहत तो पाई दे भाग देथुन ना एक बेर कहलु हन हमरा पास पाई नहीं है त जिद किया के नहीं। हम कत से ना का ठोठियल गेल हन या ना ठोठी हेतै त या है त लिया है एकरा से लिया ये गोदना गोदवा लेने हम पैसा के लेने देलियै ये हमर ससुर देत ससुर देते गोदना गोदवा ले यहां देते ससुर। अरे से ससुर न दे है त मैं क दिया यहां ये 1.5 फुटवा दिया को वहां के पुतौ गोदना गोदवा ले से भाग गेल ई थोड़े हमर कन्या ये जकर कन्या से से त त यहां के पुतौ नहीं भेल त पुतौ जाते लाची रे तू त कहै छली बाऊ देतौ बाऊ देतौ पैसा आ बाऊ लम गेलै त तू कहै छै बाऊ कहै छै कन्या कहलको तोर बाऊ कहलको से बोलो हमर ससुर जी देतै पैसा ससुर कहै छौ उ देतै जकर बहु है से ओकर नाम मु कहि ओकर नाम आइ हमरा से के पूछै छी जे गोदलक तकरा कहबै ना। अरे त हम कहां से देबै हम गोदलु अहाँ के आ त हम कहां से देबै अहाँ देबै पैसा तब ना हम देबै। गे मगी जब नहीं छलो पाई त कथि ले आइलो कथि ले गोदना हम पैसा लइए क जेब। गोदवा ने त बड़ निक लागल बा। अहाँ त चुपे रहू अहाँ त चुपे रहू हम त चुपे छी केला बाजू बड़ बोल कोनो ये फेरी वाला आबै या ओकरा सामान ल लइया आ हमरा दुनु बाबू के गंजन करबाबै कत क चल बोलू सिया के नाम लिखेबै त बोलू प्रेम बढ़तै आय आ तब निक जका गोदना गोदवा ले देख लियौ हाथ ने आय आ त पैसा नहीं दिया। नाम त हम अहाँ के लिखेलिए ना नाम दुनिया बाप के आलू नाम से की हेतै जब पाइया कौड़ी नहीं है त नाम लक ले त हर चीज देख रहल छी सामान कतौ न लै छियै आ फेंक दै छियै हमरा पर हमरा बेटा पर। गांव के मौगी छौरी के इहो कहूं लक्षण भेलै गा केकरो सामान ल लेता भाग जेतै एहन पुतौ के लाठी से ससार नै देतै भट्टी नै सरका देतै गाय आय चस्कल है मौगी चस्कल कहां से दोसर जगह जाय उनतले चोर या उनतले सीना जोरी भौआ भौजी कोना नै जीती त my के साड़ी फाड़ी आय पैसा नै छै नै छै त लइए क जेबौ जेना नै छै से नहीं गोदैबा नहीं पैसा हम बाप कालुआ पर से दियौ दिही आब तू जता से देबी तता से हम नहीं देबौ तोरा जत्तो से तत्तो से तू दिहे। देथुन बाबूजी हां नहीं देथिन त फिर हमरा झाड़ ये दिए ना पैसा बाबूजी या भैया जी केने छी दिए हमर पैसा गोदना गोदबा का या नटन हां दिही आप कान में का खोल के दिए? कान में के त सोना के या कान में का गमे गमे 500 खातिर हम 25,000 के कान में का दे दू। 25,000 के आ गोदना जे गोदले त फ्री ने सब की नहीं 500 रुपया के है ना। सुनू है 500 ही इनकर सब नहीं आउ ना कथी आला पैसा नहीं हवा नहीं त कान के दे दू खुल के। लाओ जल्दी से ना खोलू। हमर कान में का सोना बड़ महंगा 25,000 के है। गे my त हमरो दूध बड़ा महंगा छलै, एक रति चुआ के हम गोदना जे गोद देलियो ओते शुभ सा मेहनत से बेचारी गोदल का यहां का दो दियो ने पैसा कान में का महंगा। अब जाके महिरा में हेतो, अब जाके चाणक छूटतो तोरा। तू जा कपड़ा से ल ले अपने जाने तो पता चलता के दी आप कान वाला खोल के सही हो सिरला आ ससुरो हो सिरला। ला जल्दी खोल सौतीन कान में का पेन होता झमके लटके गोदना गोदाले तक नहीं सोच ले। माया छुटी कान के निकाल बाद ने कह दे छो लबर लबर केले त नाको में का खोले बनी त कान में का दे। नान मौगी के ठीक करे है, ठीक करे है कान ला सनसना आदमी त हम माया नहीं लगलो तखन अभी कान में निकाल ले त माया लगे हौ। देखियो होशियारी मौगी के, बाप रे बाप गोदना गोदवाल ना पैसा नहीं। देखी कान में का बाप रे बाप 500 के गोदना गोद लिया, 25,000 के कान में का मिल गेले। आब महिरा भेलो हमर कान में कल हो चाणक छूटलो। आब कोन आउ जाई ना ढेप धारी छी हजार तू गला दूर जा। हम तू त चस्के ने रहै छी ओन बात नहीं बाजे हम कान चस्के नहीं जो गला बो अपने बिगड़ल हो लक के पीछे जाई छी हम घर में खाना पीना नहीं बनेबे केबो नहीं करबे। मारत मारत सोजा हम मारत मारत फिट कर दू तोरा हम। गाना जबर बेच बेच के ये चाहता है शौक मना पूरा कर। बाप के आज हुआ भाई के नाम लिखे ताती करता एते दाम वाला सोना चल गेलै दो देखना फेर खरीद के की करबह त बाप रे देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब देखलिए हमर बहू के केहन मन चस्कल छलै। एना चस्कल मन नहीं राखब बुझलहुँ कि नहीं। कोनो एरी फेरी वाला आबे कोनो गोदना गोदनी वाला गोदै ले आबे तो पहले देख लियो कि पैसा या कि नहीं हमरा जरबे, तब ये गोदना गोदाओ या एरी फेरी वाला से सामान लिया। ई नहीं हमरे बहू जका करब अनसा के गोदना गोदलकै आ 25,000 वाला सोना के कान वाला खोल के दऽ देलकै ओकरा। की फायदा मिललै? कोनो फायदा मिललै?